कोइ केओ भी अमुक व्यक्ति अपन परिवारके पाछाँ छोड़ि कऽ, कनि काल लेल अपन जीवनके पाछाँ छोड़ि कऽ, ओ कैरियरके सब किछु छोड़ि कऽ ओहि व्यक्तिके पाछाँमे लागि जाइ छै आओर ओहि व्यक्तिके प्रति समर्पित भऽ जाइ छै, जे मतलब जकर अहाँ मतलब वर्णन नहि कऽ सकै छी। एक कार्यकर्ता, एक साधारण कार्यकर्ता एक नेताके पाछाँ एहि हद तक पागल रहै छै, एहि हद तक डेडिकेटेड रहै छै जे ओ नेताके जतेक चाह नहि रहै छै जे हम इलेक्शन जीती या शीर्षस्थ पद पर जाय, ओहिसँ हजारो गुना ज्यादा उत्साहमे एक कार्यकर्ता रहै छै जे नेताजीके हमसभ चुनावमे जितेबनि, पार्टीके मजबूत करबै, नेताजी हमर विधायक भऽ जेथिन, नेताजी हमर सांसद भऽ जेथिन, नेताजी हमर मंत्री भऽ जेथिन, नेताजी हमर पार्टीके अध्यक्ष भऽ जेथिन। एहि लेल एक एकटा पार्टीके कार्यकर्ता जे छै से दिन राति लागल रहै छै, ओ चाहे कोनो दलके होइ, कार्यकर्ताके समर्पण ओहि हिसाबसँ रहै छै। मगर दिल तखन जे छै से टूटि जाइ छै, सपना तखन ध्वस्त भऽ जाइ छै जखन ओहि कार्यकर्ताके कोनो परिजन छोड़ू, स्वयं ओ कार्यकर्ता मुसीबतमे आबै छथिन आओर सबसँ पहिले वएह व्यक्ति अपन मुँह फेर लै छथिन जकरा लेल ओ अपन खून पसीना एक कऽ देने रहै।